साला साहेब। ओ निमान, सब ठीक छी ना? हाँ हाँ, बढ़िया। बउआ, बउआ, ये कनिया ये। चुप चुप, नहीं कान, चुप। देखलियै हमरा भौजी। की कऽ दै छै। हाँ। अहाँ तऽ अखन तो तक जवाने लागै छी। किया नहि लागबै? ओते मेंटेनेंस राखै छियै, ओते हमरा घरवाला दै छै जोड़ चित कऽ खियाबै पियाबै में, तऽ केना नहि लागबै? मेंटन में रखै छियै ने यौ, हाँ। मेंटन में। कोना हाँ हम यौ दोसरा साला जकाँ साहब, छियै? एनी टाइम तें तऽ देखै छी घरे में घुसल रहै छी। बौआ। हाँ। एने सुनू ने, कहलियै की की? तोहर बहिनो के काम छूटि गेलै तऽ घरके तऽ बहुत जे छै से दिक्कत भऽ गेलै। घरमे किछु नहि छै। काल्हि जे खाना बनेलियै वएह तोहर बहिनोइ खेलकै, हमहूँ खेलियै। रातिके लेल किछु नहि घरमे छै। तऽ कहलियै कि जे एतऽ हम 2 महीना रहितियै रहए। काम छूटि गेलै, कतहुसँ कोइ आमदनी नहि। ठीके कहै साला साहब, की करिए आब? जखन कामे छूटि गेलै तऽ काम ओतऽ छूटि गेलै तऽ पैसो रहितै तभिए खैतियै ओतौ। तऽ वएह नहि लऽ पैसा कमाइ छियै, नहि खेतियै, ओतऽ भूखे मरतियै। अरे तो टोला मोहल्ला में सबसँ ओहिके पैसा चलते मांगलियै, हम कोइ चलि एलहुँ नहि गाँव। देलकै। वएह के मरल तऽ हम छी, बुझली कि नहि बुझली? मुजफ्फरपुर में खोलने रहियै ओ शौचालय, नहि होइए सुलभ शौचालय? वएह में नौकरी धेने रहियै। 5 दिन खातिर एलियै, कनि घर दुआरके स्थिति देख लै छियै। दोसरा आदमी ओतऽ राखि लेलकै, बुझलियै? तहिया से बैठे के जे है खा रहलियै ने। हमरो कर्जा बियाम बहुते भऽ गेलन घर बौआ दुआर। तऽ तैयो तोरा ओते नहि ने छै कर्जा बर्जा, आ थोड़ा तऽ जे छै से कुछ खेतियो कुछो आबि जाइ छै। खेत में के तऽ है अनाज घर आ में। हमरा तऽ देखै छौ, कुछ नहि छै। बहिनो काम करै छलै तब खाइ पियै छलियै, सब रहै छलै। आ काम छुटि कऽ घरमे जा जते रहै घरके पैसा उसा सबटा खा पी कऽ आब खाइयो पर आफत भऽ गेल। तऽ तोरा हम मना केलियौ हन? ई तऽ भाई के घर हौ, जखनी मन हौआ आ जखनी मन हौ जो, बुझले? बौआ, आबै छलियै तऽ तू कहै छलो एक दिन रहला, तऽ हम देखै छलियै एक घंटा भेट घाट कऽ के हम चलि जाइ। कहियो रहै छलियै बियाह दिन से आइ तक, लेकिन ओ तऽ हमरा है, हाँ। हाँ, हमरा बहुत दिक्कत भेल बौआ। तखन कनियो के मेहमान? कहि दियौ। हाँ। नहि कोनो दिक्कत है, बुझली? अहाँके जे दिन रहै के मन हैत ते दिन रहू, बुझली? ओ तऽ कहू जे खेत पथार उपजा लै छी तऽ दूगो अन्न पानि है घरमे, आ कोटा वाला चाउर तऽ हैबे है। हाँ। 2 महीना रहब से आ तऽ सहिए काम कहै काज छी। जब लॉकडाउन कुछ खत्म भऽ जेतै, काम काज लगतै, तऽ फेर हम तब चलि जेबै। हाँ। पर अलियो। 36 किलो देलकै है अरबा चाउर, बुझलियै? भैया, कुछ खाय ले आए तऽ कनि दऽ दिअ। 2 दिन से नहि खेलू, भूख तुरंत व्यवस्था होइ है, बुझली? काल्हि सुबह करू ने से व्यवस्था। रोटी जे एगो बनलै, दुनू प्राणी खैलियै, आधा आधा गो के एतनी आटा रहै। काल्हि भरि दिन देखियौ भूखले रहलै, राति से भूखले छी। आब कोनो दिक्कत नहि होतौ, तू बैठ। भारी निमान, कतऽ गेलै? निमान, कुर्सी लू, पैसे कुर्सी लू। बौआ। हाँ। कनिया कतऽ गेल? घर में होतै, बजन अबै छियौ। अच्छा, खाना आर के व्यवस्था करे लए गेलखिन। कहाँ गेलियै? कहलहुँ ने, हमर भौजाइ बड्ड नीक छथिन। अरे तऽ हमहूँ तऽ तैं तऽ बाहरो में रहलू तऽ चर्चा अपन चलबैत रहलू। अहाँ की कहलियै जे चलू हमरा बहिन के गाँव? देखलियै, हमर कहलहुँ ने जे नहि बहिन, अहाँके बहिन गाँव नहि जायब, हमरा नैहरा चलू, हमर भाय भौजाइ बड्ड नीक छथिन। देखियौ, अहाँ एलियै तुरंत हमर भौजाइ खाना में लागि गेलै जे से है व्यवस्था में है कन टाइट है। हाँ, बड्ड नीक छथिन हमर कनिया। बा गे, गे, तू की कऽ रहली हन? आय मोबाइल के टिप टॉप करै छ? घर में पाहुन परख आयल है, करबही धरबी, ओकरा खुएबही कि बैठल छी आंगस मारि कऽ? आयल है तऽ हम की करिए, की करिए? आयल है तऽ एक बेर न हजार बार कहि देलियो, तोहर कर कुटुम हो, तोरा मतलब हो ओकरा से, तोहर लड़जर हो, हमर नहीं है। और अतबे फिकिर छौ अपना लड़जर से आ भाई बहिन से तो जो न कऽ के खिएही, हमरा कथी लाइल कही? फेर सुनबी गाड़ी। बाप रे, गे, तऽ तू अपना भाई भौजाई खातिर एते खुशी छले, हमरा जे बहिन बहिनो के बात सुन के तू किया दुखित भऽ गेली? हाँ, हमर भाई भौजाई ला, हमर भाई भौजाई एतै तऽ हम कऽ के खिएबै, आ तोहर लड़ जरत तऽ तू कऽ के खियाही, बुझली? सुन ले कान खोलि कऽ, बहुरानी लायल छै, घरवाली लायल छै, बियाह कऽ के लायल छै बहुरानी, नौकरानी नहि जे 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 कहबे तब भी कहबे तभी हम नचबा करबो। कहि जे देलियौ। आखिर ओकर नहिरा है, ओकर हम भाई छियै। तऽ तू ना छही? माय हम के बाप छियै? मरि गेलै बेचारी। मरि गेलै। ओकर कहाँ? के देखे रेखे वाला है? हैं? ए दुआरी ज्यादा छोड़ भाषण नहीं देतै कर। भाई भाई के घर? नहीं, भाई है ने देखे वाला, नहीं कोई देखे वाला, तऽ अपना से कऽ के नहीं खतै। देख। कहाँ दिन हम नौकर छकरा बना के देबै कऽ के सुन खाइ सुन ला। ना, बना ली। दालि भात चढ़ा दी आ तुरते जे है ओकरा तलौरी फलौरी सब छानि दी हन आ पहिले दिन ओकरे खेला। अच्छा थी पी लेते बा मुंह में सटल रहते सीधी तेना दे देबै गरमे गरमे लने अभी खस्सी जे जखनी बाजार गेल रहियै ना तखने उ फोन कलके रहे त जे किया भैया नहीं हम मना अबै छी। कलियै फोन करके त मना किया नहीं कल टट्टी बारा बोलबे जोर से सुनेबे सबके कल ने मना कली कि नहीं आवेला। मना केना करतियै आँय? एक नहीं, तऽ बेचारा नहीं बहुत मना दिन के बाद परदेश से एलै हाँ हँ अले त आ कहलकै जे आबै छी। परदेश से त अपना घर द्वार नहीं नहीं रहते लोग हियां अतै कुछ भी भौजा हम नहीं करबो नहीं त नहीं करबो। से सब नहि करियौ। देखू घर दुआरमे जे गार्जियन अहाँ भेलियै हम भेलियै, आब ई घरके केना चलेबै फिरेबै से दुनू आदमीके विचार से ने चलतै। हाँ हाँ जो जो हमरा सब बुझल है केना चलबै छी फिरबै छी, एते दिन से हम केना चलबै छलियै केना चलबै छी तेनते चलाइ। अहाँ तऽ एकतरफा खींच रहलियै हन, अपना जे है भाई भाई भौजाई के बारे में सोच रहली हन। अपना भाई भौजाई के बारे में केना नहीं सोचबै, हमर भाई भौजाई अपनो सब दिन अबैया आ हमर नहीं रहैया आँय तऽ हमहूँ जाइ छी तब ने उ हमरा हियाँ अबैया, हम एकरा हियाँ तऽ जेबो नहि करलियै केनी है घर दुआर कथी नहीं है बौआ। कहीं झुलखिए मारि के नहीं हम गेलियै देख। हाँ हाँ दीदी की भेलै कथी हल्ला करे जाइ छो? बतिया रहलियै हन जे कथी सब बनेतै से कहै छियै। अथी चढ़ा दिना भात दालि तरकारी से चढ़ा ने। जाउ अहाँ कऽ कऽ देबै खाइ लए। गै गै जल्दी से खाना चढ़ा दी ना। हम हरगिज नहीं करबो तऽ नहीं करबो, एक बेर सुनाइ नहीं दै छौ तोरा कि नहीं करबो हम। तू घर में टान न खा। साहेब हाँ ने मान यो घरे में रहबै घुसल केनियो देखबै, चाय पान लाउ ना कनी। हाँ हाँ बड़का कुटुम अलै। आबै छी आबै छी बना देने है। बिस्किट लगा कऽ दिए ही। वएह कहै छै लगा दिए। है की कहै छी ही देखै छी नहीं नमहर हल्ला करै है। सब देखै छियै लेकिन नहीं करबौ तऽ नहीं करबौ, तोरा जे करे के हो से कऽ ले जो। बाप रे, ई तऽ पगला गेलै। हाँ हाँ यो नहीं दूध है तऽ लाले चाय बनाउ ना। आज सब चीज बनतै आबै छी। बौआ हाँ ठीके कहि रहल छथिन बहिन, नहि हेतै तऽ लाले चाह दऽ दू ने, कहू ने कनिया के बना देतै। ये खाना पीना जे है बनेने छलै। ओ, खाना आर बना लेलकै? हाँ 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 कते खाना नीक पीना छथिन बनेने हमर। छलै। देखियौ हमर भौजाइ भोरे उठि कऽ चढ़ा देने छलै। क्या जान गेलखिन रहए जे आबि रहल छथिन? हाँ हाँ अरे हाँ साला साहेब ऐं? अहाँ कहि देलियै की आँय? कथी कहि देलियै हाँ भौजी हाँ के? अहाँके बारे हम में कनि 2 घंटा पहिले फोन केलियै रहए तऽ केना लाउ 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 जल्दी लाउ जल्दी लाउ। आहा। अभी नमहान के हम की खुआबियै, तसनो समय ने कुछो छोड़ै है या कुछ खुआ देती। की भेलै साला साहेब यौ? आई देख ओ तरकारी तऽ है, अरे वाह रोटका रोटी तरकारी है, इएह नमहान के खुआ दै छियै। केहुना तऽ इज्जत बचाबे पड़तै ना, नहीं तऽ सुनतै तऽ की कहतै। आ ई मौगी से घर में तांडव खड़ा केने है, इएह खुआ दै छी। देखियौ बेर बेर घर घुसे तऽ घरे में रहै। हाँ नेमान की भेल? नेमान हाँ आओ आओ आओ। की भेल? पहिले नाश्ता पानी कऽ लू ना। नाश्ता पानी? हाँ हाँ हाँ। किया भेल है यौ सबटा? हाँ हाँ यौ, यौ। कहलखिन में कोनो चीज के घाटी नहीं छै। दाइ अले बैस बौआ हाँ तू आर कैलो नाश्ता कनियो के बोलाहो ने। ये हमर तू छोड़ ना, पहिले तू खेबे पीबे। आ कनिया ला, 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 की- भूख कनिया लागल, की भूख करै लागल। छथिन? उ चाउर फटकै है। अच्छा कहलकै जे कनि हमरा देरी लागत जे हुनका सबके नाश्ता पानी करा दियौ। बड नीक हमर जे छै भौजाइ छथिन। देख जल्दी लाउ जल्दी लाउ। ओह हैया छै देखियौ ओय देखियौ सामने में रखल है, हमरा ध्याने नहीं है। खुशी से कहलो ने हमर भाई के हर चीज ध्यान रह जाइ छै। से तऽ तू बुझते छी। आ पानि, अच्छा पानि हमही आनि लै छी। ला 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 पानी। की कहै छी? आब छोड़ि दो रह दो बौआ। एगो काज रहतै तब ना। भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। बौआ तू नाश्ता कर ने। के पहिले तू खो ना, हम तऽ खेबे करे। हमर दुआरी 12 बजे से पहिले नहीं खाइ छियै हम, बुझला कि नहीं? पहिले कर कुटुम के लोग आगत भागत करै है, ई पहिले अपने खा लै है। नेमान हाँ खाओ। तब नेमान रे फैक्ट्री में काम केहन चलै है? काम तऽ बड़ सुंदर है कान। ओ ठीक आयो है। साला साहेब क्यों ना कम की कहलू सोहारी आ तरकारी तऽ छै कन बसिया यौ। देखियौ देखियौ या अहाँ तऽ जे छै से कथी करै छी तऽ हम मात शुरू कयने रहै छी हर हर जगह। बात नहीं बुझलियै। अरे दालि भात तरकारी बने में कते समय लगते तब तक अहाँ हाँ। पैसा रह मुँह जायब का अहाँ बुझै हैं? छियै हमर भाय आइयो। भौजाइ। हाँ। हम कुटुम्ब बन के आयल छी, हम बसिया रोटी खाइ ला यौ। अरे यहाँ कुटुम नहीं छी, यहाँ बुझियौ कि घर के एकटा सदस्य यौ, छी। हमर अपन आदमी। भाय बुझलखिन जे काल्हि से खाना नहि खेलखिन, भूखायल छै, तऽ ताबे कुछ नाश्ता करा दै हाँ, छियै हाँ। आ तब भात दालि तरुआ आर बनेतै। देखियौ तऽ हमर भौजाइ खाना मे लागल छै, चाउर बनबै छै, फेर दालि भात तरकारी तरुआ बनतै। टीएस चाउर लेलहुँ, यहाँ फटकै है घरे बैस खाइ कऽ। चलू। हर खाउ, जगह जे खा छै लिए से तऽ नहि कुछो नखरा। खा लेबै। कोनो चीज देखियौ अन्न कोनो खराब नहीं होइए। नहीं, नहीं। नखरा नहीं करू बौआ, खा ले। जब तक मेहमान रहते भूखल हाँ। हैं, खाओ। ठीक है, खाइ छी। अहाँ नहि खेबै? अरे हम तऽ खेबे करबै ना। ठीक है, ठीक। हाँ, बात नहि बुझै छियै, की करू, तंग तंग अकेले भेल छी हम, अकेले तबा तबा। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपन दिमाग से कोना हम इज्जत बचेलहुँ हन। आँय, आ हमर बहूके देखियौ कते बदमाश भेलै। अपन जे भाय भौजाइ आबैके जे सूचना सुनलकै, भिनसरे से नचलकै गेलकै, आ जखने हमर बहिन बहिनोइके नाम सुनलकै तऽ बुझाइए कि 80 मनके पानि माथामे पड़ि गेलै। आ घरमे बैठ कऽ आइ हलम कऽ रहलै हन। आब अहीं सब कहियौ जे ई तुकके बात भेलै। ओकर कुटुम्ब भाय भौजाइ ठीक है, आ हमर बहिनोइ फेकल है यौ। एहन नहि हेबाक चाही। जहिना नैहराके कुटुम्ब तहिना ससुराके कुटुम्ब, दुनू आदमीके बराबरी आगट भागट होइके चाही। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ, ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?